यो बाबा दुनिया के अहाँ तारै छी तऽ तारू ने हमरो आब उबारू। जय मिथिला। अपने सबके बीच हम एखन उपस्थित छी जगमोही के माध्यम से भैयापट्टी, मधुबनी जिला के भैयापट्टी गाँव में। और एहिठमा हम जे जे जगह पर में उपस्थित छी ताहि जगह के नाम छै मनोकामना नाथ महादेव। दरअसल बता दी जे जागू मैथिल लगातार अपने सबके सबसँ नया नया जगह के संग अपडेट कराबैत रहल हन। ताहि बीच में आइ महाशिवरात्रि के दिन छै और महाशिवरात्रि के दिन आइ हम सब जे छै से पहुँचल छी भैयापट्टी गाँव में, जतऽ महाशिवरात्रि के त्यौहार बहुत धूमधामसँ मनायल जाइ छै, बहुत धूमधामसँ मनायल जाइ छै। दरअसल अपने सबके इहो बता दी जे महाशिवरात्रि मनायल किएक जाइ छै। महादेव के विवाह आजुक दिन भेल छलैए। एकर सम्बन्ध जे छै से उल्लेख रामायणसँ सीधा छै। रामायणमे अपने सब जखन पढ़ने हेबै या सुनने हेबै, देखने हेबै जे जखन माता सीताके हरण भऽ गेल छलनि यऽ, तखन जे छै से रने बने जखन स्वयं श्री राम भटकैत छलथि यऽ, तऽ ओ जे भटकैत छलथि यऽ तऽ ओहि बीचमे जखन माता सती जखन जे छै से बने बने घूमै छलथि आओर स्वयं राम जे छै से सीता माताके खोजमे रने बने घूमै छलथि यऽ, तखने जे छै से ओहिठमा महादेव ओहि रास्तासँ गुजरला, तऽ महादेव कहलखिन जे भगवानके जे अहाँ एहन लीला किया कऽ रहल छी? पार्वती जीके एहि चीजक विश्वास नहि भेल छलनि यऽ। तऽ जखन पार्वती जीके विश्वास नहि भेल छलनि, तऽ महादेव कहलखिन जे अहाँ अपनेसँ परीक्षा लऽ लिअ। जखन ई चीज कहलखिन, तऽ परीक्षा लैके जखन बात भेलै, तऽ माता पार्वती जे छै से अपने सीताके रूपमे भगवान श्री राम लगमे आयल छलखिन यऽ। महादेव जखन माता पार्वती जे छै सीताके रूपमे अवतरित भऽ कऽ स्वयं राम लगमे रहने बने जखन भटकै छलखिन यऽ, तखन जहन उपस्थित भेल छलखिन यऽ, भगवान श्री राम जे छै से तुरन्त चिन्ह गेलखिन जे ई तऽ माता सती छथिन, महादेव कतऽ छथिन? तऽ माता सीताके जखन ओ चिन्ह गेल छलखिन, मैया पार्वतीके, तऽ ओ जखन ई शब्द कहि देने छलखिन यऽ जे अहाँ अपने एहिठमा छियै तऽ बाबा कतऽ छथिन? बस एतनी शब्द सुनलाके बाद मैयाके जे जे परीक्षा लैके लेल आयल छलखिन यऽ, ओ परीक्षा खतम भऽ गेल छलैए। आओर जखन ओ महादेव लगमे गेल छलखिन यऽ, तऽ इहो चीज बता दी जे महादेव जखन पुछलखिन जे अहाँके परीक्षा लेल भऽ गेल, तखन पार्वती जी ओहिठमा झूठ बाजि देने छलखिन या झूठ ई कहलखिन जे हम परीक्षा लैके लेल नहि गेल छलखिन। चूँकि महादेव तऽ अन्तर यामी छथिन, ओ जखन ध्यान केलखिन तऽ सभटा चीज हुनका आँखिके सामने ओनाही देखा गेलनि जे ओहिठमा की सब घटना भेल छलैए। ई चीजके देखलाके बाद महादेव एहि चीजके अपना मोनमे मैया पार्वतीके त्याग कऽ देने छलखिन यऽ जे जे माता पार जे माता सीताके हम सुबह शाम नमन करै छी, भोर साँझ प्रणाम करै छी, ओहि माता सीताके रूप मैया पार्वती धारण केने छलथि, हुनका सङ्गे अपन गृहस्था आश्रम हम कोना कऽ व्यतीत करब, अपन जे गृहस्था जीवन होइ छै तकरा हम कोना कऽ व्यतीत करब? तऽ ओ माता पार्वतीके जे छै से त्याग कऽ देने छलखिन। तकर परिणाम ई भेल छलैए जे माता पार्वतीके पुनः दोसर रूपमे जे छै से एहि धरतीपर मे अवतरित हुअ पड़ल छलनि यऽ। तकरा बाद महादेव सङ्ग हुनकर विवाह भेल छलनि। जी, इहो चीज बता दी जे नरक निवारण चतुर्दशीके दिन महादेवके विवाहक प्रस्ताव गेल छलैए, ताहि कारणसँ नरक निवारण चतुर्दशी मनायल जाइ छै। आओर आइ ओकर ठीक एक महीनाके बाद, अर्थात 30म दिन शिवरात्रि मनायल जाइ छै। आइएके दिन जे छै से महादेवके विवाह जे छै से आइएके दिन सम्पन्न भेल छलै। अगर महादेवक विवाहके बात करी तऽ सब देवी देवताके विवाहक जे छै से प्रसङ्ग अपने सब रामायण होइ, महाभारत होइ वा अन्य दूरदर्शनके माध्यमसँ अपने सब लगातार देखैत हेबै। लेकिन महादेवके जखन विवाहके बात होइ छै तऽ सबसँ अनोखा होइ छै। जखन हुनकर बरातीमे भूत प्रेत सब जहन जाइ छथिन, तऽ की ओ हिमालयके की दृश्य रहै छै। चूँकि पार्वती हिमालयके बेटी छलखिन यऽ, तऽ ओहिठमा विवाहके जे विवाह होइ छलैए, तऽ की केहन प्रस्ताव छलै से अपने सब जे छै से दूरदर्शनके माध्यमसँ लगातार देखैते हेबै। लेकिन एखन हमसब मनोकामना मन्दिर, मनोकामना महादेव जे छै से भैयापट्टीमे, मधुबनी जिलाके भैयापट्टीमे उपस्थित छी। आओर एहिठमा जे एहिठामका की दृश्य छै, चूँकि प्रत्येक शिवालयमे आन दिनक अपेक्षा लगभग 70सँ 80% भीड़ आइके दिन अधिक रहै छै। 70सँ 80% भीड़ जे छै से अधिक रहै छै पूजा करबाक वास्ते। आओर ई जे छै से शिव पुराणके अनुसार मानियौ अथवा अन्य कोनो ग्रन्थके अनुसार मानियौ, तऽ आइके दिन महादेवके जे विवाह भेल छलनि तऽ आइ महादेव जे छै से बहुत बेसी प्रसन्न रहै छलथि। आओर शिव पुराणके अनुसार मान्यता इहो छै जे आजुक दिन अगर अहाँ मोनसँ कोनो भी चीज, चूँकि सनातन धर्ममे एहि चीजके बहुत बेसी मान्यता छै जे हम अहाँ जाहि चीजके अगर मोनसँ मानै छियै, एकटा नदीके मैया कहिके पुकारै छियै, हुनका पूजा करै छियै, तऽ ओ माँ गंगा छथिन। एकटा पत्थरके अगर हम अहाँ महादेव बुझिकऽ पूजै छियै तऽ हुनका महादेव मानै छियै। तेनाही अगर कोनो चीजके आइ अगर अहाँ महादेवके मन्दिरमे अपना मोनसँ, अपना श्रद्धासँ अगर पूजा करै छी आओर जे अहाँके मनोकामना यऽ से पूर्ण होइ छै। लगातार अपने सबके अपडेट जे छै से विभिन्न जगहसँ आइ भरि दिनमे अपने सबके देखाबैत एलहुँ यऽ। आइ संध्याके समय हम पहुँचल छी मनोकामना महादेवके मन्दिरमे, मधुबनी भैयापट्टी गाममे। एहिठमा जे दृश्य छै जे हमरा पाछू देख रहल छी, एखन चूँकि संध्याके समय छै, किछु देरके बाद एहिठमा आरती हेतै आओर अपने सबके जे छै से अन्दर जाकऽ महादेवके दर्शन कराबै छी। आओर जरूरी नहि छै जे कोनो जगह अगर अपने अहाँ पहुँचबै तऽ ओहिठमा पूजा केलाके बादे अहाँ कोनो चीज मङ्गबै तऽ ओ प्राप्ति होइ छै। अपना मोनसँ, अपना मोनके श्रद्धासँ अगर कतहु अहाँ छी, कोनो दुनिआँके कोनो कोनमे छी, अगर मोनमे श्रद्धा यऽ तऽ भक्ति ओतहिसँ शुरू होइ छै। ताहि दुआरे एहिठमा आब हम अहाँ सबके महादेवके दर्शन कराबै छी आओर महादेवके दर्शन अपने सब करैत करैत अपना मोनमे जे अहाँ सबके अपना आस्था यऽ, जे मनोकामना यऽ, से अपना मोनसँ माँगब महादेवसँ। आओर ई एकटा सनातन धर्मके अनुसार जेना ही मानि लिअ ई मान्यता छै, ताहिके अनुसार अपने सबके बता रहल छी जे ओ मान्यता अहाँके पूरा जरूर होयत। ई जे छै से शिव पुराणमे 22म श्लोकमे ई ओनाही कहल गेल छै, यथा शक्ति तथा भक्ति। ताहि दुआरे आओर चलै छी, अपने सबके महादेवके सेहो दर्शन कराबै छी। ओहिठमा चलै छी, महादेवके दर्शन करबाबै छी। आओर महादेवके जे प्रारूप छै सब जगह अहाँ सब देखैत हेबै, चूँकि जे छै से अपना भारतमे विभिन्न जगह शिवालय छै, विभिन्न जगह शिवलिंग छै, सब जगह देखबै जे धरतीके अन्दर जे सतह छै धरतीके, ताहिसँ अन्दे अन्दर महा शिवलिंग स्थापित छै। लेकिन एहिठमा हमरा सबके एकटा बहुत नीक चीज देखैके लेल भेटल हँ, देखै लेल के लेल ई भेटल हँ जे सतहसँ ऊपर शिवलिंग छै। आओर एहि चीजके जे छै से अपने सबके दर्शन कराबी। संध्या पूजाके समय छै आओर एखन एहिठमा पंडाजी जे छै से पूजा करबैके लेल बैसल छथि। महादेवके आब श्रृंगार चलतै। एखन महादेवके जे छै से स्नान करायल गेलनि यऽ। ई अहाँ सब दर्शन कऽ रहल छी एखन मनोकामना मन्दिर, मधुबनी जिलाके भैयापट्टी गामसँ अपने सबके लगातार लाइवके माध्यमसँ हम जुड़ल छी। हम एहि बगलमे देखा दी जे पंडाजी लगातार जे छै से पूजाके तैयारीमे जुड़ल छथि। देख रहल छी एहिठमा जे विधि विधानसँ पूजाके जे तैयारी भऽ रहल छै से एखन अहाँ सब ओनाही देख रहल छियै। हमरा संग एहिठमा विभिन्न ग्रामीण सब सेहो छथि, हुनका संग सेहो बात करब जे मन्दिरके बारेमे की केना, मन्दिरके स्थापना कहिया भेल छलै, आखिर एहि मन्दिरके नाम मनोकामना नाथ मन्दिर किएक पड़लै, अहू सब विषयपर बात करब। ताहिसँ पहिने अहाँके मन्दिरके जे कैम्पस छै, जे जतेक दूरमे मन्दिर स्थित छै, सेहो अपने सबके हम एखन देखायब। हम कनि कैमरामैनके कहबनि जूम कऽ कऽ अपने सबके महादेवके दर्शन करा देत। अहाँ सब लगातार जे छै से महादेवके दर्शन केलहुँ यऽ। आउ अपने सबके मन्दिर प्राङ्गणके बारेमे सेहो बताबी आओर मन्दिरके बारेमे सेहो देखाबी। हमसब जे एहि मन्दिरके प्राङ्गणमे छी, एहि मन्दिरमे जे छै से एहिठमा बगलमे श्री राम जानकी मन्दिर छै आओर एहिठमा जे छै से श्री राम जानकीके मूर्ति सेहो छै। एहिठमा ग्रामीण सब जे छै से लगातार एहिठमा पूजाके लेल आबै छथि। आओर अपने सबके हम श्री राम जानकीके मन्दिर सेहो देखायब, हुनकर जे मूर्ति छनि एहिठमा से प्रारूप अपने सबके सेहो देखायब। चूँकि हमसब एखन मिथिलामे छी आओर मिथिलाके अगर बात करी तऽ जेना ही एकटा एहिसँ पहिले हम कल्याणेश्वर महादेवसँ जखन रिपोर्टिंग केने छलहुँ तऽ एकटा शब्द हम ओहिठमा दू लाइन कहने छलहुँ यऽ जे हम अपने लिखने छलहुँ यऽ, ओ शब्द छलै, ओना तऽ भक्त अहाँके सारा जमाना छै, लेकिन मिथिलासँ अहाँके रिश्ता बड्ड पुराना छै। ई शब्द जे कहने छलहुँ यऽ, एहि शब्दके अर्थात ई छलैए जे अगर मिथिलाके बात करी तऽ बाबा विद्यापति ओहिठमा स्वयं महादेव जे छै से चाकरके रूपमे आयल छलथि यऽ नौकरी करबाक वास्ते। तऽ मिथिलासँ स्वयं महादेवके जे छै से रिश्ता बहुत पुरान छै। आओर अगर बात करी एहिठमा श्री राम जानकीके तऽ इहो बता दी जे मैया जानकी जे सीताजी छलथि यऽ, राजा जनकके बेटी, से एही मिथिलाके छलथि यऽ आओर भगवान श्री राम एहिठमा पाहुनके रूपमे आयल छलथि यऽ। ताहि दुआरे मिथिलावासीके एकटा गर्व होइ छै, पूरा दुनिया भगवान श्री रामके भगवान श्री राम नामसँ जानै छथि, लेकिन हम मिथिलावासी हुनका जीजा रामके नामसँ सेहो जानै छी। चूँकि एहिठमा हुनकर सम्बन्ध छलनि यऽ। आओर अपना मिथिलाञ्चलमे एकटा चीज बहुत बड़का चीज छलैए जे जे हमरा अपना ओहिठामके जे पाहुन छलथि या अर्थात जे एहिठामका जमाय छलथि या जे बहिनो लागै छलथि हुनका हमरा मिथिलाञ्चलमे गारि पढ़ऽके ई एकटा प्रथा सब दिनसँ रहलैए। खैर एहि विषयपर मे विभिन्न जगह अपने सबके लगातार रिपोर्टिंग करब, तहूमे बात करब। चूँकि किछुए दिनके बाद जनकपुर जायब, ओहिठमासँ अहाँके विस्तृत रूपसँ एहि सबके बारेमे जानकारी देब। लेकिन एहिठमा जे छी हम आओर अपने सबके लऽ चलै छी मन्दिरके अन्दर आओर ओहिठमा जे छै से भगवान श्री राम सीताके जे मूर्ति छनि, ओ जे मूर्ति छनि ओ भव्य जे रूप छै से अपने सबके देखायब। तकरा बाद एहि मन्दिरके प्राङ्गणमे जे आओर की सब छै, की केना छै, कतेक दूरमे मन्दिर छै, एहिठमा की केना एहिठामका जे ग्रामीण सब छथि हुनका सब सङ्ग जे छै से विभिन्न तरहक बात करब जे मन्दिरके स्थापना कहिया भेल छलैए, एहिठमा कतेक दूरसँ कोन कोन गाँवसँ एहिठमा लोकसब आबै छथि पूजाके लेल, कतेक की श्रद्धा छै, सब चीजके बारेमे ग्रामीण सङ्गे बात करब। लेकिन एखन आउ चलू महादेव जे छै से राम सीताके मन्दिरमे आओर ओहिठमा जे भव्य मूर्ति छनि माता राम सीताके ताहिके अपने सबके दर्शन कराबी। एहिठमा जे हम श्री राम जानकीके जे मूर्ति देख रहल छियनि, एहन भव्य रूप हमरा सब जगह देखऽके लेल नहि भेटै छल। ताहि दुआरे एकटा हमरा मोनमे ई चीज भेल जे अपने सबके सेहो हम एहि चीजके दर्शन करा दी। चूँकि एहन रूप जे छै से सब जगह नहि देखैके लेल भेटत। ई संगमरमरसँ ओ तरासल जे छै से अष्ट धातुके बनल ई मूर्ति छै। आओर एहि मूर्तिके बारेमे की अपने सबके बताबी, विभिन्न जे छै से बात ग्रामीण सङ्ग करबे करब। लेकिन एहिठमा जे छै से भगवान श्री राम जानकी आओर लक्ष्मण जी छथि, बगलमे हनुमान जी, सङ्ग सङ्ग एहिठमा जे देख रहल छियै जे बहुत रङ्गके पत्थर राखल छै। अर्थात पत्थरके मतलब ई भेलै जे महादेवके जे छै से एहिठमा विशेष मान्यता रहलैए। चूँकि बाबा मनोकामना नाथ मन्दिर छै एहिठमा जे छै से हमसब एखन उपस्थित छी आओर अपने सबके एखन दर्शन करा रहल छी। अपने सब दर्शन एखन कऽ रहल छी श्री राम जानकी जे मूर्ति मन्दिर जे छै ताहिके अन्दरमे एखन हम छी आओर अपने सबके एखन हम दर्शन करा रहल छी। आओर चलै छी मन्दिरके प्राङ्गण बाहरमे आओर ओहिठमा अपने सबके विभिन्न ग्रामीण सबसँ बात कऽ कऽ सेहो बात आयब। एहि मन्दिरके प्राङ्गणमे जखन हम एलहुँ यऽ तऽ एहिठमा हमरा एकटा नव चीज भेट देखैके लेल भेटल यऽ जे सब जगह हमरा देखैके लेल नहि भेटल। अर्थात ई जे मन्दिरके प्राङ्गण छै ताहिमे एकटा स्टैचू बनल छै आओर एहिठमा एकटा सिद्ध महात्मा जीके मूर्ति छनि। दरअसल एहिठमा एकटा जे छै से संगमरमरके तरासल परमे ओहिपर एहि मूर्तिके बारेमे सब किछु लिखल छै। अपने सबके ओहिपर जे लिखल छै, चूँकि हिन्दीमे लिखल छै, हम अपने सबके पढ़िकऽ सुना दी। श्री श्री 1008 बाबा श्री राम स्नेही दास जी महाराज साकेतवास 4 जनवरी 2013, अर्थात ई जे मूर्तिके स्थापना भेल छलैए से 4 जनवरी 2013 के ई स्थापना भेल छलैए। सङ्ग सङ्ग नीचाँमे आओर किछु लिखल छै, ओहो अपने सबके पढ़ि कऽ सुनाबी जे प्रतिमा दाता स्वर्गीय लक्ष्मी सिंह, अर्थात ई जे प्रतिमाके स्थापना भेल छलैए, जे ई प्रतिमाके खर्चाके बात करी या प्रतिमा आनि कऽ देने हथिन से छथि, लिखल छै एहिपर स्वर्गीय लक्ष्मी सिंह संग सँ फूलो देवी की पुण्यतिथि स्मृति के में उनके पुत्र रामाशीष सिंह द्वारा भैयापट्टी कोरियानी द्वारा प्रदान किया गया। अर्थात ई जे मूर्ति जे छै से जे छै एहिठमा अहाँके सबके बतेलहुँ हेँ, हुनका द्वारा देल गेल छै। एहि मन्दिरके प्राङ्गणके बारेमे अपने सबके सेहो बता दी। हम अपन कैमरामैनसँ कहबनि जे कनि एक बेर चारू कात जे छै से अहाँके कैमरा घुमा कऽ देखा देत जे मन्दिरके दिव्यता जे छै से एहिठमा, मतलब एहिठमा अयलाके बाद चूँकि जतेक शिवालयमे अहाँ जेबै ताहिठमा अहाँके बहुत नीक जे छै से अपना मोनमे प्रसन्नता होइ छै। चूँकि महादेवके मन्दिर जतऽ भी रहै छै ओ बहुत शान्ति जगहमे रहै छै, सबसँ एकान्तमे रहै छै। लेकिन एहि गाँवके बीचमे भेलाके बावजूद, एहि बीचमे भेलाके बावजूदो जे छै से एहिठमा बहुत नीक अपना आपके अनुभव भऽ रहल छै। अनुभव एहिठमा एतेक सुन्दर भऽ रहल छै जे हमर कैमरामैन एखन अहाँके चारू कातके दृश्य देखा रहल छथि। ई मन्दिर कोनो भी मन्दिर चूँकि सनातन धर्म जतेक भी मान्यता प्राप्त छथि, बगलमे अहाँ देख रहल छियै जे स्टेज बनल छै। रातिमे एहिठमा जे छै से विभिन्न गायकके प्रोग्राम सेहो चलतै लगातार, जे छै से रातिमे एहिठमा रंगारंग कार्यक्रम चलतै, अर्थात गायक एथिन, गीत गेथिन। आइ शिवरात्रिके दिन छै तऽ महादेवके विवाहसँ सम्बन्धित विभिन्न रङ्गके गीत नाद हेतै। आओर एहिठमा जे दर्शक जे ग्रामीण सब छथि से सब लगातार झूमैत रहतथि। हमसब आब जे ग्रामीण छथि हुनका सब संग बात करब आओर अपने सब जे छै से ग्रामीण संगे बात करै छी। चमकैत मिथिलाक अप्पन सपना, चमकैत मिथिलाक अप्पन सपना, जगमग मिथिला जगमग अंगना, सह प्रायोजक जगमग मिथिला, मिथिलामे निर्मित कृष्णा एल ई डी बल्ब, हमरा एहिठाम सब प्रकारके एल ई डी बल्ब सबसँ कम दाममे उपलब्ध छै। अधिक जानकारीके लेल सम्पर्क करू प्रोप्राइटर कृष्णा सर, सम्पर्क सूत्र 7 0 0 2 9 2 7 6 3 5। ई गपक चारू ओर भऽ गेलै, अहाँ एलियै अन्हारमे इजोर भऽ गेलै। हमरा संग जे छै से एखन ग्रामीण सब लगातार जे छै से देख रहल छै, ग्रामीण सब जुड़ल छथि जे महाशिवरात्रि पर्वक जे एहिठमा मानि लिअ भीड़ इकट्ठा होइ छै या कार्यक्रम जतेक भी होइ छै तकर जे आयोजक सब छथि, जतेक भी ग्रामीण युवा सब छथि वा जतेक भी हमर गार्जियन तुल्य चचाजी सब छथि, सब गोटा एहिठमा उपस्थित छथि आओर हुनका सब संग जे छै से एखन बात करब। एहि मन्दिरके पूरा इतिहासके बारेमे हम जानऽ चाहब। अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करब जे अहाँके जागू मैथिल चैनलमे बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। चाहब जे एहि मन्दिरके एहि मन्दिरके बारेमे एहि मन्दिरके बारेमे चाहब जे एहि मन्दिरके स्थापना लगभग कतेक दिन पहिले भेल छलैया? स्थापना कहियौ। सबसे पहिले तऽ जागू मैथिलीके संवाददाताके हम एहि मन्दिर कमिटीके तरफसँ बहुत बहुत हम धन्यवाद। भैयापट्टी कोरियानी गाम आसपासके गामवासी सबके धन्यवाद दै छी सबके तरफसँ। एहि मन्दिरके स्थापना बाबा राम स्नेही दास जी 1970 ईस्वीमे केलखिन आ एहिठाम मन्दिर नहि छलै, ओ एहिठाम एलखिन आ अपन चरण कमल दऽ कऽ एहिठाम पहिले फूसके मन्दिर रहै, फूसके एकटा मन्दिर झोपड़ी बनौलखिन, ओहिठाम रहि कऽ ताहिके बाद चारू बगल गाँवसँ चन्दा कऽ कऽ आ ओ अपना हाथसँ कर कमलसँ एहिठाम ई मन्दिरके निर्माण केलखिन। ताहिके बाद अगर बात करी हमसब सनातन धर्ममे तऽ एकटा चीज बता दी जे कोनो गाम अगर पिछड़ल होइ छै आ ओहिठमा अगर एकटा संत केओ गोटा आबै छथि तऽ ओ गामके दिन होइ चाहे दशा होइ सब किछु अपने आप बदलि जाइ छै। जेनाहि एखन कहलथि जे 1970 ईस्वीमे एहिठमा जे छै से श्री राम स्नेही जी संत महाराज जी आयल छलथि यऽ आओर वएह एहि मन्दिरके स्थापना केने छलखिन यऽ। एहिठमा जे ग्रामीण सबके एहिसँ पहिने चूँकि एक ई जे मन्दिरके स्थापना भेल छल यऽ तकरा बाद एहि मन्दिरके एखन हाल देख रहल छियै कतेक सुन्दर कतेक दिव्य एहिठमा जे आयोजन होइ छै। समस्त ग्रामीण अपन तन मन आओर धनसँ, चूँकि एहि आब जे ओ समय छलैए जाहिमे धनके खर्चा नहि होइ छलै, चूँकि आब जे समय छै ताहिमे पाइयो रुपैआके बहुत बेसी खर्चा होइ छै, तऽ तन मन धनसँ पूरा ग्रामीण इकट्ठा रहै छथि। आओर हिनका सङ्गे बात करै छी आओर चीज जे सबसँ पहिने हम चाहब जे बाबाके जे नाम छनि मनोकामना नाथ मन्दिर, आखिर ई नाम एहिठमा किएक पड़ल छलनि यऽ? बाबा राम स्नेही दास जी सबसँ पहिले जहन मन्दिरके निर्माण केलखिन राम जानकी मन्दिरके, तऽ ओ राम जानकी आ शंकर जीके कखनो अन्तर नहि समझै छलखिन, कारण रामचरित मानसके ओहो बहुत ज्ञाता छलखिन आ ओ कहै छलखिन शिव सम को रघुपति व्रत धारी बिनु अघत जई सती असनारी। शंकर जे छथिन ओ राम जीके परम भक्त छलखिन, ताहि दुआरे ओ कहलखिन जे जब एहिठाम राम जानकी मन्दिरके स्थापित केलियै तऽ एकटा शंकर जीके सेहो मन्दिर होयबाक चाही, तैँ एहिठाम मन्दिर शंकर जीके मन्दिरके निर्माण केलखिन। एहिठाम अहाँके जे बाबा कहै छलखिन ओहिके मनोकामना पूर्ण होइ छलनि, जतेक भक्त छलखिन जे कहि दै छलखिन हुनकर पूरा होइ छलनि। अहूठाम बोर्ड लागल छै जे मन्दिरके दाता छथिन आ हुनकर बोर्ड छनि, ओ कहि देलखिन जे अहाँके पुत्र हैत तऽ हुनका भेलनि आ ई मनोकामना जे सबके सफल भेलै तऽ बाबा जहन स्थापित केलखिन तऽ एहि मन्दिरके महादेवके नाम मनोकामना नाथ मन्दिर रखलखिन, महादेव रखलखिन। ई जे मानि लिअ ई मन्दिर पर एखन जे कार्यक्रम जे मानि लिअ ई एते जे खर्चा होइ छै या जतेक भी अहाँ सब व्यवस्थापक छियै से मानि लिअ एही ग्रामके छियै या अगल बगलके गामके सेहो छियै? जी, ओहि गामके सेहो छियै, भैयापट्टी, सिरियापुर, कोरियापट्टी, विराटपुर, बेलौना सबके सहयोग होइ छै आ परम सहयोग सब भक्तके। एहन राम बाबाके कृपा रहनि जे सब भक्तके ओ एतेक संगठन कऽ कऽ चलथिन जे सब जगहसँ चन्दा लऽ कऽ आ कोनो जतेक फंक्शन होइ छै एहिठाम अहाँके सावनमे श्रावणी झूला बहुत महत्वपूर्ण छै। झूला अहाँके 1917 ईस्वीसँ होइ छै आ ओहिके 5 सालके बाद ई मनोकामना बाबा महानाथके स्थापना भेलनि आ तहियासँ अहाँके ई उत्सव पूरा गाँवके सहयोगसँ, पूरा अगल बगलके ग्रामवासीके सहयोगसँ ई जे छै उत्सव महोत्सव मनाओल जाइ छै। आ अगर रातिमे अगर हमसब अहाँ सबके बताबी तऽ अपना सनातन धर्ममे अगर कोनो देवी देवताके नाम होइ छै तऽ ओहि नामके पाछू एकटा बहुत नमहर रहस्य छिपल रहै छै। अर्थात एखन सुनबे केलियै यऽ जे ई हम नहि कहै छी, ग्रामीण जे एहिठामका वासी सब छथि सएह कहलथि यऽ जे मनोकामना नाथ मन्दिर जे छै ई नामके पाछू सेहो रहस्य छै। एहिठमा जे एहिसँ पहिने जे बतेबे केलथि यऽ जे एकटा व्यक्तिके धियापुता सन्तान नहि होइ छलनि यऽ, हुनका मनोकामना केलासँ सन्तानके प्राप्ति भेल छलनि यऽ। तऽ ई एहिठमा जे भगवान श्री रामके मूर्ति सेहो छनि, सङ्ग सङ्ग महादेवके मूर्ति सेहो छनि। एहिठमा अयलाके बाद बिल्कुल अगर हमसब बात करी तऽ रामेश्वरमके ओ दृश्य याद आबैए जाहिठमा भगवान स्वयं राम स्वयं राम जे छै से महादेवके पूजा करै छलथि। ई रामेश्वरमके हमरा सबके याद सेहो आबि गेल। आओर आजुक मतलब हमरा अपना आपके कहियै तऽ हमरा एहन प्रकारके सौभाग्य भेटल जे एहि रस्तासँ हम गुजरै छलहुँ यऽ तऽ हमरा एहिठमा अयबाक मौका भेटल। आओर एखन कहलथि जे सावनमे झूला लागै छै, चूँकि अपना मोने किछु नहि होइ छै, भगवान अगर चाहै छथिन तऽ सब किछु होइ छै। आ हमर ई प्रयास रहत, अगर बाबा चाहलखिन तऽ हम सावनके झूलामे पुनः एहि जगह परमे आबिकऽ एहिठमासँ हम रिपोर्टिंग करब आओर अपने सबके एहिठामका झूला सेहो हम देखायब। आइ शिवरात्रिके दिन उपस्थित छलहुँ यऽ। एहिठमा जे ग्रामीण सब छथि हिनका सङ्गे एकटा आओर हम जे छै से अन्तिम बात करऽ चाहब जे एहिठमा जे खर्चा होइ छै से सब ग्रामीण ग्रामीण मिल कऽ करै छियै या फेर केओ एक आदमी करै छथिन? नहि नहि, बहुत सब चारू बगलके ग्रामीण, अगल बगलके ग्रामवासी जतेक छै, हमर टोल एहिठामके जे ग्रामवासी छै, कोरियानी, भैयापट्टी, बेलौना, सिरियापुर, विराटपुर, सभक सहयोगसँ ई फंक्शन होइ छै। आ सब इएह फंक्शन नहि, ई अहाँके विवाह उत्सव एखन जे अहाँके शिव विवाह पार्वती लीला छै जे मण्डली आबि रहल छथि आ ओ अहाँके झाँकी संकीर्तन हेतै, भरि राति हेतै, भरि राति अहाँके पूजा हेतै, चारू पहर निशा पूजा हेतनि, शंकर भगवानके पार्वतीके विवाह लीलाके आयोजन छै। आ कोनो भी फंक्शन होइ छै, संतके भण्डारा होइ छै। ई बाबा छलखिन अहाँके पूरा संत मण्डलके महन्थ छलखिन आ ओ ई 4 कोसमे महन्थ की छलखिन ई, आ ओहि नामपर एखनो सालमे एक बेर भण्डारा होइ छै जनवरीमे, 4 जनवरीके, आ ओ महा जे हइ ने उत्सव होइ छै, ओहिमे अहाँके बहुत गान बजान होइ छै, अहाँके ये की कहै छै ओ 24 घण्टा रामधुन संकीर्तन होइ छै आ झूलो होइ छै। सब ककरो व्यक्तिगत खर्चसँ नहि, ई पूरा ग्रामवासीके सहयोगसँ अहाँके मनाओल जाइ छै। बहुत सुन्दर। एखन ई एकटा बात कहलथि जे एकटा लाठी अगर एकटा लाठी रहै छै तऽ ओकरा तोड़नाइ बहुत आसान रहै छै, लेकिन जखन 10 गो लाठी भऽ जाइ छै तऽ एकटा बोझ भऽ जाइ छै, ओकरा तोड़नाइ बहुत मुश्किल होइ छै। यानी एखन जे कहलथि तऽ हमरा बहुत नीक लागल जे केओ एक आदमी नहि खर्चा कऽ कऽ एहिठमा जतेक समाज छै, जतेक ग्रामवासी छथि, सब मिल कऽ एहिठमा करै छथि। ई कतेक नीक। देखियौ, एक आदमी जखन करै छै तऽ ओहिठमा बहुत आदमीके अपना मोनमे एकटा इहो चीज भऽ जाइ छै जे फल्लाँ आदमी करै छथिन, हम ओहिठमा कोना कऽ जाइ, लेकिन एहिठमा पूरा ग्रामवासी मिल कऽ करै छथि। आब सोचि सकै छियै जे एहिठमका जे दृश्य हेतै। चूँकि क्षमा चाहब जे हम दिनमे एहि जगहपर नहि आबि कऽ अपने सबके एहिठमका दिन दृश्य देखा सकलहुँ, एहिके लेल हम खुद क्षमा प्रार्थी छी। लेकिन सन्ध्याके समय हम जखन एहिठमा गुजरैत रही तऽ एहिठामका जे माहौल, जे वातावरण छलैए से देख कऽ हमरो नहि रहल गेल। तहन एहिठमा हम गाड़ी लगेलहुँ। एहिठमा जखन हम अन्दर एलहुँ तऽ एहिठामका जे सुन्दर जे व्यवस्था देखलियै यऽ, जे एहिठामका प्रारूप देखलियनि यऽ, से देख कऽ तकर बाद हम एहिठमा अपने सबके बीच जे छै से हम चालू। हमरा अगर नीक लागल यऽ तऽ आशा करै छी जे अहूँ सबके बहुत नीक लागल हैत। चूँकि हम अगर आइ एहिठमा एहि ठाढ़ छी तऽ अहीं सबके बदौलत ठाढ़ छी। आओर एकटा एहि बीचमे हम छोट छिन निवेदन करब जे अगर अहाँ सब हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ तुरन्त सब्सक्राइब कऽ लिअ आओर सङ्ग सङ्ग एहि वीडियोके शेयर कऽ ली, ताकि जतेक भी लगातार हमसब अपने सबके श्रद्धा भक्ति हमर सबके एकटा कार्यक्रम चलै छै, ताहिमे मिथिलाके जतेक भी मन्दिर छै, जतेक भी तीर्थ स्थान छै, सब जगहसँ लगातार अपने सबके अपडेट देखाबै छी। तेनाही अपने आइ जे छै से एहि जगहपर आबैके हमरा मौका भेटल। एनाही अपने सब आगामी अपडेटके लेल, लगातार अपडेटके लेल हमरा सङ्ग बनल रहू। एहिके सङ्ग अपने सबके सङ्ग हम आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी। एनाही अपने सब देखैत रही आओर अपन आशीर्वाद आशीर्वाद जे छै से एनाही हमरा सब पर बनेने रही। जय मिथिला, जय मैथिली। अपने सब गोटे के महाशिवरात्रि हार्दिक शुभकामना। मैया।